एआई खाली एकटा औजार नहि छै, ई भविष्यक सेतु छै। नमस्कार अहाँ सबके। हमर नाम आदित्य झा छै और हम कक्षा 8वीं के छात्र छियै। आइ हम अहाँ सबके एआई आ आर्टिफिशियल इंटेलिजेंस पर एकटा भाषण प्रस्तुत करब। हमरा बड्ड खुशी छै कि हमरा आर्टिफिशियल इंटेलिजेंस पर भाषण देबऽके मौका भेटलै। एखन संसारमे एआई बड्ड बड़का चर्चाके विषय बनि गेल छै। आइ जानब जरूरी छै कि एआई की छै और एकर महत्व की छै। ए एआई माने कृत्रिम बुद्धि। जखन ई एहन टेक्नोलॉजी छै जे एकटा कंप्यूटर आ मशीनके एना बनबै छै जे मानव बुद्धि जकाँ सोचऽ आ निर्णयके काज करै। सरल शब्दमे कही तऽ जखन एकटा कंप्यूटर आ मशीन बिना कोनो मानवीय मददके बाजैत छै, सुनैत छै, सोचैत छै आ निर्णय करैत छै तऽ ओ एआई के उदाहरण होइ छै। आइ हमर आओर अहाँ सबके जिन्दगीमे एआई मौजूद छै, जेनाकि ऑनलाइन क्लासेस आ टीचिंग। ऑनलाइन क्लासेसमे जखन हमरा हमरा सबके किछु प्रश्न होइ छै तऽ हमरा ओकर जवाब तुरन्ते भेट जाइ छै, तऽ ओ केवल आओर केवल एआई के बदौलत छै। स्वास्थ्य क्षेत्र, एआई डॉक्टर आ वैज्ञानिक दुनूके मदद करै छै। ई बीमारीके पहचानमे, इलाजमे सेहो मदद करै छै। यातायात, जीपीएस जकाँ मशीन हमरा आओर अहाँ सबके रास्ता देखबै छै आ ट्रैफिकसँ बचाबै छै, तऽ ओहो एआई के उदाहरण होइ छै। मनोरञ्जन, नेटफ्लिक्स आ यूट्यूब जखन हमरा हमर मनपसन्द चलचित्र आ वीडियोके सुझाव दै छै तऽ ओहो एआई के कमाल छै। एआई हमरा जिन्दगीके तेजी आ आराम दै छै, मुदा एआईमे एखनो बड्ड बड्ड सुधारक जरूरत छै। ई टेक्नोलॉजी छै, एकरा कोनो भावना संवेदना नहि होइ छै। जखन एकर गलत उपयोग होइ छै तऽ नुकसान सेहो भऽ सकैत छै। हम ई कहब कि एआई भविष्यक तकनीक छै। हमसब जखन बड़का भऽ जेबै तऽ हम एआई एहन एआई जकाँ टेक्नोलॉजी पर काज करब, मुदा हम ई निश्चय लेबै कि एआई जकाँ टेक्नोलॉजीके केवल आ केवल सही दिशामे उपयोग होय। किछु काज जे एआई छै ओ छै चैटबॉट्स आ कस्टमर सपोर्ट। अहाँ कखनो सोचने छियै जे जखन अहाँ कस्टमर सर्विस लग कॉल लगाबै छियै तऽ अहाँके आवाज आबै छै, "कृपया अपन भाषा चुनू"? तऽ ई एआई के बनल होइ छै। ई बिना कोनो मानवीय मददके होइ छै। डिजिटल आर्ट आ डिजाइनिंग, एखनके समयमे एआई आर्ट बनबै छै, चित्र बनबै छै आओर एखन तऽ एहन एहन पेंटिंग बनबै छै जे देखैके बुझाइले नहि कि ई मशीन बनेलक। ऑनलाइन शॉपिंग, एमेजॉन आ फ्लिपकार्ट पर जखन अहाँ किछु सामान कीनै छियै तऽ ओ अहाँके अहाँके सामानके अनुसार जरूरी सामान सब देखबै छै, तऽ ओहो एआई के उदाहरण होइ छै। ड्राइवरलेस गाड़ी, एकटा गाड़ी जे खुदे चलै छै तऽ ओ तऽ स्वतः एआई के उदाहरण होइ छै। हमर ई भाषण सुनबाक लेल अहाँ सबके धन्यवाद।